हमसब संघर्ष करऽ वाला आदमी छी। जतेक बेसी संघर्ष होइ छै, तते हमसब तपै छी, तते बेसी हमसब निखरै छी। हमसब ओहो दिन देखने छियै जहिया संगठन में 10टा, 15टा, 20टा सेनानी जहन रोड पर निकलै छलखिन, तऽ इएह समाज के व्यक्ति, किछु किछु व्यक्ति बहुत सारा टिक्का टिप्पणी करै छलखिन। ओहि चीज के हमसब अपना संघर्ष के बदौलत 5 साल में ओहि चीज के खंडन करऽ के काज के लिए, हुनकर सबके नेरेटिव के खत्म करऽ के काज के लिए। एखन हमसब फेर संघर्ष कऽ रहल छी, संघर्ष जारी छै। तऽ आबऽ वाला समय में हमसब जे मिथिला स्टूडेंट यूनियन के प्रति जे भी गलत भावना मन में नेरेटिव सेट छै, ओहि चीज के हमसब आबऽ वाला 2 साल, 3 साल में पूर्णतः जड़ि से खत्म करऽ के काज करबै। और अहाँ सब गोटा के एगो विश्वास दियाबै छी जे जंतर मंतर आंदोलन, मिथिला राज के लेल आंदोलन भेल रहे, ओहिमे एहि जंतर मंतर सेहो नहि भरल रहे, लेकिन हमर अहाँके ऐतिहासिक कार्यक्रम भेल छल और यह जंतर